एक महीना से हमरा बढ़नी खर लागी तंग कऽ देले जाइ छै आ बुढ़िया के धऽ देले कबिले बुढ़िया एक महीना से हमरा तंग कयने छै बुढ़िया घर होते कि नहीं होते कि जाने गेलिए पागल भऽ गेल हम बुढ़िया के चक्कर में। ककरा देख के सीटी मारै छियै सिटी हाँ सिटी अहाँके देखलियै तऽ सिटी बजा देलियै रे कोढ़ीबा चूल्हे में झरका देबै ई फुदना के चूल्हेमे झरका देने तऽ झरका भी लागै छी केहन निर्लज आदमी बदतमीज है के रास्ता पर जेते एना सीटी मारते ए बहनी वाली एहि बहनी के झाड़ू बना के कनिका हमरा झाड़ि देना झाड़ू बना के झाड़बो की कथी बना के झाड़बो जब बादे में पता चलतै है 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 पेट गिरा देले है अभी मुंह हवा बाबा चक्करी चकटल आम लेखा अच्छा अब बने हीरो बाबू तो चोकटल है तो कनिका तू फुला दही ना आ देखो संभाल के बोलू ना तो झरका के मुंह फुला देब मुंह मुंह फुला देबी आरो बढ़िया अहू कतारी फुला दे अहू कतारी फुला दे गे भैया गे के हे हे तोरा घर में माय बहन नहीं है आ तोरा माय बहन के देना रास्ता पर के सिट्टी जमा दे तो केन मजा तोरे कहाँ है माय बहन अनेरा छे अकेले छी उसरंग भऽ गेलो सब चल ना हम रे आ देख फाजिल हो छै चुरकी नोच के हाथ में धऽ देबो करिबा तू कथी बुझै छी पत्ता फुकबी हम फुका जेबै तऽ देह दशा तऽ ओहने लग छै बानर देह दशा बानर जी का लगै छै ना मुंह में तऽ दांतो नहीं बहुते पावर है अभी ओहिमे बहुते पावर है बहुते पावर पावर है एके फाट मारबो तऽ धरती छेद का का ढुकबे भीतर में तू फाइट मार के हमरा मारबी फाइट तऽ कथी बुझै छी हमरा मारबी फाइट तऽ तोरा बाप के मार के देखी तो गे मार के देखी ना बड़ी निर्लज बेशरम आदमी है तो सुन ना कथी कहलू ए ए ना कर ना तो अपन नहीं बढ़नी के फुलझारू बना के कनिका हमरा झाड़ देता मुँह कान तोरा? बढ़िया से हाँ ए फुलझारू मारबो बना ए हाँ। मारबो केहन मजा लो करही बा हे आबे ने ना केला कर छे इलेक्ट्रॉनिक के बेमारी वाला ये हमर घूम ना करियो छोड़ के नहीं ले गे माय गे माय के त गंजा है टकला रे करही बा आही टकला पर मारी टकले पर मारी टकले पर मारी टकले पर हां बोलता डमरू डमरू खेलिया हां केकरो बहु बेटी रास्ता पर चलती त एना सीटी मारते कौन ई है ई चोरकी बनले छ मुड़ी में त टकला केस नहीं हो आप एमहर घूम आ केकरो जिसका भी है जिसका ता आप केहन मजा आइलो करही बा हां जिसका ना जिसका ना जिसका ले जिसका ले केकरा पूछ के जिसका तू तू कहली है तू कहली है जिसका आवाज मुंह लगे पीछे हमरा जरे ले देख चोरकी मार ना रे करही बा सेठा वाला ऐ, ले ले पंजा पर रास्ता पैरा केकरो बहु बेटी जते रे ना जिसका ते है समाज से बाहर के छे छे ये के बिता के गर चुन्नी कहाँ के मुंह कान से दोना लगे छे टटलहा बानर ई गुरु हाँ चला ओहि दिन जे गेल रही अपना सब हाँ? दिलीप मुँह कान भसका के तोरा सबके तो पुछ पाल के हमरा कोनो फायदे न होइए गेला गुरु यही करिया के कहलिए सार के सीधे मुड़ी नोच बाते न बुझलकै आ तोरा कहली टांगरी तोड़ तो तू कहली गुरु छोड़ दियौ छोड़ दियौ ओया ओहि मेला में बात की रहे से अहाँ नहीं समझै छी गुरु ओहि साइड से पुलिस रहे आ हम सोची कि गोर तोड़ देबै ने। पुलिस से फरियावे वाला हम छी ना हाँ तो उहे बात रहे कि हमरा वो एक इनका डर भऽ गेल ताहि लऽ के हम ओकरा छोड़ तोरा देलियै। कथी के डर हो रे आ एकरा ओए, तोरा कथी के डर हो रे गुरु हमरा ई डर रहे कि अहाँ पकड़ा जाए तऽ हमरा सबके पेट केना चलत गुरु हम तरी डारे तोड़ देले धान न टूटलो सार भगल रहू कले ने हाँ तू कहला मुड़ी मोड़ जाला तब नहीं मोड़ली तो डारे तोड़ देलिए ई कह हाँ गुरु ओहि दुकान वाला के जे पैसा रहे एक आदमी कहने 25,000 असली के हाँ। तो ओकरा कथी भेलै गुरु गेल रहियै बुझलियै देखा देली पूरा देखा देलियै लेकिन नहि देलकौ पैसा। तैयो कल पर लगलै कि मतलब नहि है एहि दुआरे कहै छी तोरा सबके पोसि पालि के हमरा कोनो फायदा नहि गुरु हे एहन बात नहि कहू अहाँ छी तऽ हमर अच्छा सार हम ही छियौ हमरे भरोसे जन्मल छै आय भले गुरु नहीं पिता कथी भऽ गेलै आब सारी अच्छा फाइट में कोई तोड़ देबो हम अब जाइ छी चलू ना ओकरा दुकाने पर चलू न दुकान हम ही जाऊ हम जब त हमर इज्जत की रहती रे? तब गुरु, दे दे एक चलू। मौका और देल जाओ। रे एक मौका करते करते त 25 मौका ला ले ले। नहीं गुरु, लास्ट एक मौका, मौका, लास्ट एक मौका, मौका, लास्ट तब मौका। दिखा दे छी ओकरा। सार का गर्मी शांत कर देबै। सुन, ज्यादा फरफरो ना। हाँ। हम जे कहै छी से बुद्धि से काम कर। हाँ। ओकरा की करी है, प्रेम से दुकान में नहीं घुसे के है, दुकान से बाहर बजई है। अच्छा। दुकान से बाहर बजा के हाँ। आ सार के सीधे टांग के मोटरसाइकिल पर धली है। अब बोरा में कैसे लेबै? आ बोरा में कैला मोटरसाइकिल पर कैस के हमरा लके है बैसा के। अच्छा गुरु, हाँ, अपने ई वाला आ बात है। ओकरा हम जेना मांस के जे पीस बनाबै छै, हाँ। तेना सार के हम पीस बनाबै। रुको गुरु रुको। आ वही मांस के फ्रिज में धरबै आ वही मांस के फ्राई करके तोरा सबके खियबो। अरे भाई के मतलब और पावर आता है। हाँ। तब तू कह के यार अकेले मार देबी हम। गुरु हमरा सब लागी कते सोचे छी अहाँ। अरे हमर काम है तोरा सबके लागी सोचे के। हाँ। तू सबसे शेर जका, हाँ। तब हम छी सवा शेर जका। हाँ, सही बात कहली गुरु। अरे जे तू, हाँ। तय हम। गुरु, दू कार्टून बियर लेब। अरे बेवकूफ है यार, बियर पी के तू हमरा इंसल्ट करबे? बियर पीते गुरु के- पीबे? हाँ। तो तू महुआ पी। महुआ, हाँ। आय। ऊ वाला महुआ। हाँ। तो यार मन लगता है। महुआ पी के तो सीधे उठा के ले जा। ना गुरु, पीला के बाद में काम गड़बड़ा जाइ छै, ई रास्ते में उघा जाइ छै। हाँ, भाई निशा लग जाएगा। देखी छी झापर, गुरु देखी छी सब बिगाड़ देत। एके झापर में गाय जका उजर कर देबो। चुप। ए एमर सुन। हाँ। हम जे कहलियो प्लान, हाँ। उ प्लान फिरता न होबे के चाहिए। गुरु आदेश। ए ए पकड़ गेला, दे पकड़ के। ऐसे खा, हट। तोरा मालूम हो के छी हम? हां, ए ए चुप, ए चुप, ए चुप। तोरा मालूम हो के छी हम? ए चुप, ए चुप। हां, हमरा नहीं मालूम है तू के छा। के बात? तू के छे? डाउन छी टोला के। ओइ टोला के डर। आइ टोला के डाउन छी, ये के डाउन छी, ये के। हमरा गुरु के आगू में तू नया कौन पैदा ले ले रे डॉन? तू सब नया छे, पुरान ये हम छिए। ई जींस फट्टू डॉन। बाहर गेल चलिए बाहर, एक बरिस के लागे। गुरु, फेर गेलिए। ए एकरा समझो, इस साल के मौत लिखल, एकरा समझो कि केकरा जरे बात करही। चिन्है छी? गुरु, आप बोल कथी के डॉन? डॉन? कहिया के डॉन? अरे कौन डॉन? हाँ। हम कहलिए डाउन की डॉन। डाउन गल ना, डाउन नहीं कहलिया, कहलिया आई टोला के डाउन छी हम। आई टोला में हम कुछो नहीं बजै छियै, चुपचाप अइली। सारे। हाँ, रो। रे भाई। रे सार, ई गत्ता लगा के, ई गत्ता लगा के कहै छी कि हम डॉन छी। ई सारी फाटल पुरान गत्ता तू कहिया से लगबै छै? पकड़ ई। कहिया से लगबै छै से बोल। बोल। 6 महीना से। सर नक्शा भी चेंज कर दियो, तीन नक्शा चेंज कर दियो। 3 महीना से। कोन एरिया में छै जानै छी तू? कोन एरिया में? कोन बच्चा मार दियो, मार दियो, मार दियो। गुरु। गुरु मौका हमरो दिया। मार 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 मार। गुरु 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 मार हाय मार मार। गुरु गुरु माफ कर दो, माफ कर दो गुरु, माफ कर दो। गुरु माने एकरा। माफ कर दो। आई के बाद आ हमरो गैंग में मिला ली। बड़ी फायदा के आदमी छियै, बड़ी फायदा के चीज छियै गुरु। हाँ, नया बात कहिया। मिला लो, फायदा में रहब। की की बात? ई सार काम लगतौ। हमरा बुझाइया ई खोपिया दिमाग एकरा पास। सुन, एकरा आज चेक करे के मौका हो अपना गैंग में। हाँ। आबे के एगो परीक्षा है। हाँ। ओ दुकान वाला के जे उठाबे के छलिए, हाँ। एहि सार के लगे जो यदि उठा के चलि एलौ, हाँ। तऽ अपना गैंग में रहे लायक हौ। हाँ। नहीं तो सार के मारि पीट के टंगरी हाथ काट के रतन सागर पोखरी में फेंक दिए। ठीक है गुरु, हाँ। ठीक है। हाँ हाँ, एकरा से बात कर। कथी गुरु? बात कर। हाँ, तो हर काम हमरा हमरा सबके टीम में काम करबा है। हाँ, हाँ। हमरा गुरु के साथ रहबा है। हाँ। हमरा गुरु के गुरु मानबा है। हाँ। एकटा काम कर पड़तै। कथी? आइ हमरा सबके एकटा दुकान वाला के उठबे के है। अच्छा। ओहि में हमरा साथे तोरा जाय पड़तौ। अगर ओहि में तू पास भ गेले, हाँ। तो गुरु तोरा अपन चेला बना के रखतौ। हट, बहन काम हम फकटिया नहीं करबो। आँय? पहले पहले बात, पहले बात सुन गुरु। बोल। उड़ाबे के है किडनी निकाला के है, बाट निकाला के है, करेजी निकाला के है, गर्दन ठोपा के है। फकटिया काम हमरा नहीं, फकटिया काम हम नहीं करबो। गुरु खुश लगे छी गुरु। उठावा बैठावा उठावा बैठावा वाला काम हम नहीं करबो। ये आदमी अपने काम लायक कहली ना हम एकदम सही बात। एकरा सब जोरे जो तू, एकरा सब जोरे जो। मगर एगो बात है गुरु, ये दोनों हमरा अंडर में रहते, एकरा दोनों के अंडर में हम नहीं रहते। ठीक है ना? मान गए। ओए गुरु हां ठीक गुरु। जो जो अभी के अभी जो, अभी के अभी जो। चश्मा आ इधर जो काय गुरु एक राती मंगनी में मार पीट के आए सब। आए जल्दी जो, टाइम हो गेले। जाछि टाइम हो गेले। जो खत्म खत्म पूरे सिर्फ खत्म, बाकी काम हमरा पता नहीं होत गुरु। अरे जो ठीक है आ जो। इस साला ई डाउन है कि डाउन है उ त आइए पता चलते। कहीं जे सार हमर काम क के नहीं आइले, जना परवा के जे मसोर के जे छोट छोट पीस बनाबै छै, चिखना में सार तोरे मांस चलती आई। तोरा कहैत रहै छी नहीं जाइके कतौ, हमरा जरा कैला जाइत रहै छै, कोनो काम से जाइ छी हम, हमरे जोरे कतौ जा जाय जोरे जाय। कोली तू हमरा देख के जिसको आबै ते तोरा माय बाई न हो, आँख न हो, कोरी फुटल कोरी फुटल हो। बाप रे बाप, क्या थी मारबो ने से केकरो जिसका के भाई ने छोड़ा देबो। कहते गाल त चटकल कोरी बाने त कोरी फुटल कोरी फुटल कोरी फुटल। हां कथि भेलो सबके जिसकाबे लागी। हां ओखन जब ठुनका लगम गाल चटका देबो। कहते ए प्रिया कोई हबो न कर, सीधे टपकाइए देबो। ए कमरा टपकाबे कि तोरा टपका देबो? कथि बुझছি ये काट दियो भाग जा कोरी बाने त ओखन से हम बुझाइ हेबै एन्नी ओन्नी के आदमी। छोटरी धक्का नहीं रगड़ देलियो त फिर के चीर देबो कल्ला धक्का, सबके आदत छोड़ा देबो से जिसकाबे के। तू चिल्ले नहीं आज तक ला से केहना बुढ़िया छी। चल पोता ई रास्ते परे रहतू जिसकाबा।